देखी तऽ कते बबर हाथी रखने है। कहै छियै दबाइ लगा ले, दबाइ लगा ले, हाथी छोरी बाते नहि बुझै है। सीधा मुड़ी कर। दोसर बेटीके देखै छियै कते बबर केस रहै है। आइ छोड़िके देखी गे, देखी गे, रुक गे। खाना जे देतौ, जे जे देतौ खाइ लए, सबटा पहिले बर्तन देखबिहे। ई दोसर पकवान कऽ कऽ ने मौगी खाइए। हमरा सबके भात तरकारी आ ओकरा ओते टाइम लगै है। तोरा कहै छौ बेटी ओतबे तू कर, हम केना जे लोक कहतै बुढ़िया मौगी भऽ कऽ मारि करी। हम तऽ नहि बजै छियै। ये लवली, आय, कतऽ छियै? एतऽ। ये सुन ने, है कनी दर्जी लगन जाके हमरा कनी ब्लाउज छल वाइन दू तऽ, आ माई माइयो के ब्लाउज देने छल फिटिंग कर। हम जाइ छी, आब तऽ नहि होइ है दर्जी लग, हम जाइ छी कहाँ देना। कोन ढंग से तू धिया पुता के कहै छीही? आँय? हम कोनो भारी काम करै छी या तऽ दू घर उम्हर हम केना तऽ दू घर जाइए? उम्हर है तऽ तो चारि गाँव लग पस्सा लगबल होइ है, ओहि चौक से ओहि चौक हाट बाजार करल होइ है, आ जेबे दर्जी लगमे तऽ तोरा कथी होतौ? गोड़ दुखा भगवान, जेतै। ओकर घर में मेहमान सब आयल, केना जाइए हम? मेहमान आयल है तऽ जो सीना तानि कऽ जो, सबके दादी छीही है, जो सीना तानि कऽ। हमर अहाँ तऽ बेटी खाली नहि जा बजबे करै छी, जखन तखन बेटी के माथा पर चढ़ा के रखने। माथा पर चढ़ा के तो कैला ने माथा पर चढ़ल छै? माथा हैं? हम केना चढ़बै? हठो घड़ी खाली लड़ाइए करऽ जानै छी। हम लड़ाई करै बाप छी? माता आँय? सिखा कऽ पठैने हँ हमर अहीं बेटी। सिखाबै छी अपन हैं? बेटी के? तऽ सिखाबै नहि नहि कर। सिखाबै सिखाबै नहि है। तऽ चुप से हम कोना बुझै छी कथी सिखाबै कने है। बाज ओकरा संग नहि पट, लऽ। पट, पट, एक नंबर के पट, धोची है ओकर, शराप लागि जाइ है। हाँ, बेटी तऽ बड़ शराप लागि जाइ है। सद बढ़ती है, बड़ सद बढ़ती। हाँ तऽ तोर तोरे जकाँ गाय, तोरा जकाँ केहन निर्लज्जी छै, लाज नहि होइ है? आय, हाट आय। पर चलि जाइ छै भंटा मुरैला वाला आ एगो ब्लाउज लाबला, तो हमरा बेटी के कहबे? तऽ ओकर घर में हैं? कथा कुटमैती मेहमान आयल, हम केना चल जाय कनिया भऽ के? तो जो जेना जेबे तेना जो। केना नहि हमर जाइ ब्लाउज तोरा सकबै? फिटिंग करबै ला के कहलको धरवाला? हमर बेटी, हमर बेटी कह देती। हाँ, हैं? बेटी बड़ कह देते। एकटा ये कर, एकटा नौकर। घर तऽ एमहर से ओमहर नहि करे है घर में। कैला करते? तोहर नौकर है? तऽ केना तो घर के ससुरावास महतमान करतै? बन कर जाइ छी। केना ससुरावास करतै हैं? से कहू तऽ बेटी। आइ गे जे हमर बेटी ससुरावास करतै कि नहि करतै से तोरा के कहलक? आँय, ओकर माय जिंदा है, ओकरा हाँ, तऽ एहन नैहरे में राखब ने, जिंदा नैहरे में नैहरे में रखतै राखब। ओकरा एहन घर बार कऽ देबै जे चारि गो मालिक मलकान लागल रहतै। हाँ, से तऽ- नौकर रहतै, चाकर ए, रहतै। हमहूँ देखबै। कथी देखबै? कथी? सिर्फ पांच महाराज धीराज कोन जोरे बियाह करा देबै। हाँ, देखू ने, अहाँके गे। बेटी के जेहन चाल छुछुनरी चाल है ना, बेलना के मार खतै आ साँझ छुछुनरी के। के तो छै एक नंबर का छुछुनरी। छुछुनरी कहबै तऽ मुंह हम अखरे थूरि अपने देबो सब हम बुझि अपन काम धंधा हैं? सब कऽ लै छी, व्यवहार जनै छी। अहाँ अपन बेटी के कुछो सिखैले छी? गरीब कथी ला सिखतै? जनमते देरी बेटी के हम सिखा दू? हैं? हाँ, अखन दूध पिया बच्चा है। दूध पिया बच्चा न तऽ तोरे जकाँ बुढ़िया है भऽ गेल। बालू कहने जीर सन छली जमाइन सन भेली आ ससुरा यानी गिरथैन सन भेली। देखा गेलै तऽ बालू हमर बेटी किछु नहि जानै है, या तऽ पूरा राजे सम्हारि लेलकै। हम नीक टोला के दादी ए, नानी माय, बनै छी नीक बात अहाँ। कहै छी, हम अहाँके कोनो हैं? कुछो नहि कहै छी। हमर बेटी कुछो नहि करतै, यहाँ घर के नौकर नहीं। अपने अहाँ कलू। अपने नहि कर। कहै छी। अपने कलू। गछौ तऽ। कुछ नहि करिए भाई, अब कुछो अब हम क्या अहाँ करबै? पछतेबै माय, पछतेबै। काल्हि के दिन में जे ससुरा बास नहि कर सकते आइ ते कानते कानते ना, तब अहीं के माथा पर भार होते एकर। कान बुझलियै? भरै छियै। कान ससुरा भरै बास छी। नहि करतै से तो की जाने गली करतै कि नहि करतै। एहन छै हमर ससुरा केना बास करतै से हमरा कहू। जना जना तू केलही लो लो बहरी के बेटी अखन मारिए सब अखन खोइन देब हम। हैं गे माय, बजैया। कथी वाला घर में गे? घर वाली के सम्हार ना। देखू तऽ यौ, एकटा काम ये करली कबीर तऽ तऽ की कहै हेबे हम ने नहि कर। करबै, हम नहि करबै, आ माय ओकरा साथ दे है। कोनो काम करे ला छी तऽ कहै हमर बेटी नौकर है, हमर बेटी नौकर है, आइ घर के यानी काम करतै, अपन घर में काम नहि करतै आदमी। गे माय, आया कथी पठा देलको तऽ केना कल जाय लगे? तोरा हाथ में गुनाठी है। आ? बियाह करा देलियो चढ़वा से बहुए पास में मिल गेले। तू कथी करबी गे? बहु जे जे कहो से से कक नचै छै। तऽ करतै ने। तो ये अपना राज में रह, बात है, सत्य तो ये अपना बात राज में रह। तू अपना बेटी के चढ़ा के बेसी बात कर छी। मारबो चारा हम अखन तऽ मुंह फुला मारता। देब। सब हमरे मारबो कने चारा जो निकल घर से निकल तऽ भीन कर हमरा सबके, हम दुनू माय बेटी एक दिस। तऽ भीन भाग भाग हम एक दिस रह। भीन करतै ना हाँ। तऽ करऽ दियौ, अपने जन तऽ पछतेतै ना तऽ हाँ। अपने एतै लुरु लुरु हमरा सब। हाँ, पछतेतै कहने तोरे पछता रोटी। माय गे। हमरा बेटा के केना ई अपना बेटा बना ले गे? हैं? ए, हमर बेटा हम तोरा कुछो कथी नहि खाना कहै मंगल? छी, हम कुछो नहि। हैं? ऊ पढ़ल लिखल हाँ। समझदार है, सत्य बात जानै है। आ बुझलियै के सत्य ककरा जानै माथा है। पर चढ़ैने है, ऊ आँख है ओकर, देखने है, तै ला कहै देखे है। कुछो न है। हमर बेटी एहन जे बनि जल्दी ना त तोरा के स्वर्गो में सीढ़ी गे माय गे माय ओ हैं? ओ ओन जे बनती ना त आई घर में हमरा बासे नहीं हेती देखे जे बड़ मन लगे हो रे छुछु ना कथी मन लगता हमरा? रे अब- केना बहू के चक्कर में पड़ गेल अभी बेटी के हैं? माथा पर चढ़ा ले जहिया अथी होतो ना तहिया पता चलतो हमरे बेटी है ना है? हाँ। तोरा बियाह से पहले हमर बेटी नहीं रहा त छल त अभी काला एकोटा काम और बचुकला ने करे हो कैला कर नौकर हो नौकर हा अभी ससुरा ससुरा में जो तो एनाहिते करता ससुरा में जते हाँ? अपन सोच सोच अपन तो। सोच तोरा जे कभी खमंगा घर के बेटी उठा के लाए हैं त भिखमंगा हमर घरवाली त कथी होगा तब कथी तक है ना खुआबही ना त हमरा नहीं खुआ हे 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 आके ना आके भीन होय के मन है हम बुझ गेली गेवा तोर का के पानि एना एतबे पीना ओते पीने तेना छै भीन करे का त आइ करे छलैया जे ओकरा एहन बहिन दुनिया में ककरो नहीं आइ बहु एलै तऽ बहिन खराब भऽ गेल खराब नहीं का कहै छी सबटा तोहर चाल काज। खराब व्यवहार खराब वाणी खराब तो तो चुई सब ने बाज तोला के लोग खराब है कहते बेटी बजै है हाँ। हम अखन जिंदा छी एकरा करोड़ कतऽ खा जेबै ए कैला करै हैं? के खेबे आ नीक नीक बात कहै छी तऽ धपसानी लागि नीक जाइ तू कथी के कहै छै छाती फटै नीक है तू कथी के कहै छै नीक बात है। खाय ले हमर बेटी दालि दालि करिते रहि गेल दालि कहलकै नहि भेल है तरकारी भात केलकै जब तोहर भाय एलो तऽ कतऽसँ दालि एलै हे से पहिले भगवान कह। तऽ कीन के घरमे लैली ना कीन के लैली कीन दुकान के लैले नहीं तऽ है। हमरा से पूछले हमरा से पूछले अपन साँइ से पूछले तऽ साँइ से पूछो तऽ तोरा पहिले तऽ हमर पूछतौ बेटी कैला? नहि जाइएगा कतऽ आँय? जाइके हम बुझ गेली माय के माय के की मन है ना हम बुझ गेली एकरा भीड़ होय के है हाँ, हमरा खुश नहीं देखा चाहे है हम कुछ बात सुने नहीं चाहे ए। भीड़े होय के है तऽ भीड़ भऽ जा जबर दुख कटनी छै भीड़ कन हवे ई घर हमरा छोड़ दे गोसाई वाला तू अपने घर में जो हां तऽ कथी ओए भाग घर में रहि जेबै चल हमरा नहीं रहत गोसाई वाला घर हमरा छोड़ दे हैं भीड़ होय के मन चाउर है, दाल अपने कुछो पता नहीं देबो नहीं दू। चाउर दाल कुछो नहीं नहीं देबो दू। हमर घर वाला जिंदे है नहीं जाबी ना त जाज ल के चलि एबै पैसा कोनो नहीं है है जो ना लाका चलिया ना जहिया धर खस दे चार गो समाज है ना अपना सब चार गो रहो। समाज है बस कह लेबे जो निकल अभी चढ़ा ले जते चढ़बै को बेटी के चढ़ा ले हां चढ़ा ले चढ़ा जहिया जे कथू भेलो ना त हमरा नहीं कहे फेरो कथू रे छड़ा बेसी रे बाप जे हाँ, बात बात आ, बाबुआ हमरा जे रहितौ ना बाबुआ जे रहितौ तऽ ओना बात नहि सुनितौ तोरा तऽ चीर कऽ तऽ धऽ दित केहन निर्लजा भऽ गेली गए हमरे पर लागल रही दुनू बियाह से पहिले कहै जे माय जे छै से तू ही हमर बहिन है लवली के जेना लवली नाम उहे रखने है देबलू लवली अभी तऽ बहिन हमर है तीत भऽ गेल उहे मीठ आ भऽ गेल। बियाह भेला पर बहु बड़ मीठ है बहुए के बात पर चढ़ल तरकारी भात आ दालि भात कऽ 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 हमरा बेटीके दुख दैया हमरा दुनू माय बेटीके देखम एकरा आँखिमे पानि नहि है ए या गदिया गे गे पेटमे गैस कते भऽ गेल ए गे माय गे माय गे बौआ गे लवली गैया ना गे देखी गे गे लवली गे पूरा पेट ने दर्द करैया गे कथी भेलौ? गे पेट ने दर्द करैया गे कनी डॉक्टर लग जो ना गे हमरा बुते नहि होतै डॉक्टर लग जाय बड़ी दूर ही के गे माय गे माय गे गे तोरा लागी हम ओते सबसँ झगड़ा करै छियै एगो डॉक्टर लग नहि जेबै हम नहि जेबै ओते दूर हमरा नहि होत जाय टांग दुखैते गे टांग दुखै तऽ केहन सपर दीपी भऽ गेलै गाय आँय छाड़ा ठीके कहै छलैया कथी तू तऽ लबरी भऽ गेलै एक नंबर के ससुरा केना बास करबे केना नहि बास करबे तू देख लीही गे दैया गे दैया गे गाल देबा नहि बजाय सासु रहती लजाय तेना आइ काल्हि के बेटी भऽ गेलै गाय हम गे कहै जो ना झगड़ा जो ना करबै डॉक्टर ला जो ना डॉक्टर ला हम नहि जो ना जेबै हम जाइ गे छी माय गे हम माय गे दैया गे दर्द करैया गे जो ना गे नहि जाइ छी बड़ी दूर ही के तऽ केना के जैतै रे दैबा रे दैबा गे दैया गे रे बौआ रे बौआ रे चिचिया बेटा के बजा ले अरे बीबी आ कथी भेला से हल्ला करै छी मोर द्वारा रे बेटा रे बेटा तू ठीके कहै छलियै रे छोरी के हम कहै छलियै जे धिया पुता है अखनी डॉक्टर लग नहि जाइया देखली आ बात पर चढ़ा के रखली त भेलो ने कथी माथ पर चढ़ा लगे तू चुप तू चुप कर छै रे बेटा रे हाँ। रे कनिका डॉक्टर लग जो कनिका हमरा से गलती भऽ गेलो बड़का गलती भऽ हमरा कथी कथी कहे ना बेटी के तू अपना बेटी के बेटी के कैला हमरा कहबै कैला ओकर भेलै? चुनैया भऽ गेल हे कनिया हे कनिया हे हम ओकर छौरी चलते तोरा जरे झगड़ा के लियो हाँ। आ देखै छौरी अखनी डॉक्टर लग नहि चाही कथी भेलै से अहाँके एके गैस से हमरा पेट में बड़े दर्द कर हाँ छोड़ दियो कभी कथी कहै छलेगा केहन बात करै छी अहाँ कुछो कहै तऽ अहाँके जन्म देले माय है ना के माय के? अहाँके 9 महीना पेट में राखि जन्म देने है केहन बेटी छी तू के लाज नहीं हो निर्लज छी कथी के लाज? माय एतऽ मरे है माय एतऽ मरे है मरे तू कहै छी नहीं कुछो कर गे दैया गे आइयो माय हम गलत कहै छली ठीक है कहै छलियै कनिया देखू तऽ अभी भूखा है ना ये नहीं जानलियै हमर बेटी ये ना होते ये ये ठीक है अब एकरा चेहरा से मार के जे जे मन हो से से यहाँ सब करू खाइ ला दियौ नहीं एकरा दियौ व्यवहार सिखाबऽ पड़तै अगर चलऽ के मन नहि करैए। काला उठ ना कहि दे तोहर माय के ओना नहीं कही। कथी माय के ओना नहीं कही? गदैया गदैया। अखनो सीख लू है, इहे my नहीं रहत ना त अनाथ भ जाए, कोई खाए पिए ला नहीं देते। एक नंबर के लोल बहरी छ तो तोरा चुराय लगतो तब तोरा मन ठंडा होतो। सासुर में जेबे तोरा निमन गप सिखबै छलो पुतोह तऽ ओकरे पर लगे छला गा। ओकरा नहीं बुझलिए, नहीं बुझलिए क्या निमन है क्या खराब है। से तऽ बुझऽ लोग के पड़ी तऽ अपन ना। बेटी प्रियागर होई। आ समय में आदमी के पता चले है कि के हमर हित है आ के है कथी। हाँ, चलू ना, चलू डॉक्टर ले चलू, वो गदैया, डॉक्टर ले चलू, चलू। गदैया।